सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। और आइ के जे छै ब्लॉग अहाँके ओते खास नहि होबऽ वाला है, कियाकि आइ जे छै हम अहाँके अपन घरे के जे छै ब्लॉग बना रहल छी। माँ के जे छै अहाँके कनि तबियत खराब छै राइते से, ताहि दुआरे माँ जे छै अखन अहाँके सुतल छै। तऽ आइ अहाँके सोचलहुँ माँ के तबियते खराब छै तऽ भोरे से जे छै कनि अहाँके दवाइ तवाइ माँ के दऽ देलियै या, और भोरे से जे छै आइ सोचलहुँ की खाउ नहि खाउ, कियाकि भूख लागल रहए और बाहरो से जे किछु मंगा कऽ खेतियै रहए तऽ बाहरके अहाँके हमरा ओते नहि पचैया, ताहि दुआरे आइ जे छै हम अहाँके घरेमे जे छै हम अपनेसँ हमरा 2-3 गो चीज छै एहन जे आबैया, मैगी भऽ गेल, चाय भऽ गेल, ई सब चीज जे छै हम बना लै छी। और एगो लिट्टी चोखा जे होइया अपन बिहारके सबसँ फेमस, बहुत प्रसिद्ध है अपन बिहारमे लिट्टी या चोखा, ओहो हमरा जे छै अहाँके बनबऽ आबैया। तऽ हम आइ अपनेसँ जे छै बनायब, अहाँ सब गोटाके जे छै ई ब्लॉगके माध्यमसँ देखायब। चलू आब जे छै शुरू करै छी, सब चीज जे छै टेबुल पर ओरियान कऽ लै छी, ओकर बाद शुरू करै छी। और किछु किछु आबहोके चाही, अपनो सब मम्मी चाची सब तऽ बनबिते छथिन, लेकिन अपनो सब जे सीखने रहबै तऽ भविष्यमे फ्यूचरमे काज आयत। कियाकि मानि लियौ कहियो कनियासँ झगड़ा भऽ गेल, कनिया मानि लियौ झंझट भऽ गेल कनियासँ आ नहि बना कऽ देलक तऽ आबैत रहत तहन ने बना लेब यौ, ताहि दुआरे चलू आब जे छै शुरुआत करै छी। तऽ चोखामे तऽ अहाँके बैगनेके चोखा बनै छै, तऽ बैगन टमाटर लहसुन सब जे छै एतऽ राखि लेलहुँ हेँ। आब चलू सबसँ पहिले अहाँके चोखा बना लै छी, तकर बाद लिट्टी बनायब। तऽ आइ तऽ माँओके तबियत खराब छै आ बौओ स्कूल गेलैए, तऽ आइ एनाहिते सेटिंग करऽ पड़तै, ट्राइपोड लगा कऽ वीडियो करऽ पड़त। तऽ सबसँ पहिले जे छै अहाँके चलू बैगनके एक बेर चीर कऽ देख लै छी, कियाकि माँ अहाँके बतेने रहै जे एक बेर जे छै अहाँके देख लेबऽके छै चीर कऽ, ताकि सड़ल तरल तऽ नहि हुए बैगन। चलू देख लै छी। नहि यऽ एकदम जे छै अहाँके बढ़िआँ बैगन है। आब एकर जे छै अहाँके चोखा जे छै बनि सकैए। और ओकर बाद जे छै अहाँके बैगनमे लहसुन जे छै अहाँके घुसायल जाइए, बैगनके जे छै अहाँके चिरने छियै ओहिके तरमे, कियाकि एके साथ जे छै अहाँके बैगन और लहसुन जे छै एके साथ पाकि जाय, ताहि दुआरे लहसुन एहिमे घुसा दै छियै। चलू आब जे छै अहाँके बैगनके पकाबऽके जे छै कार्य शुरू कऽ देलियै या। गैस पर जे छै अहाँके बैगन धऽ देलियै या, आ बैगन जे छै अहाँके पकि रहल अइ। पहिले पकि जाइ छै, ओकर बाद जे छै आगूके प्रक्रिया शुरू हेतै। टमाटरो जे छै अहाँके, चलू आब एहिमे टमाटरो धऽ दै छियै। तऽ अहाँके इम्हर जे छै बैगन आओर टमाटर जे छै लगभग लगभग अहाँके पाकिए गेलैया। घरेमे जे छै अहाँके धनिया पत्ता अइ, धनिया पत्ता तोड़ि लै छी। ई भऽ गेल रेडी। आओर टमाटर जे छै एखन अहाँके बचले अइ, एकरा बीचमे धऽ दै छियै, ककरो पाकऽ दियौ। जब तक अहाँके टमाटर जे छै पाकि रहल अइ तब तक चलू बैगनके जे छै छील लै छी, गरम छै कनि। तऽ आब जे छै अहाँके टमाटरो देखियौ पूरा तरह जे छै अहाँके पाकि गेलै। चलू आब टमाटरोके जे छै अहाँके निकालि लै छी। चलू आब जे छै अहाँके सबके अहाँके देखियौ एहिमे मिरचाइ, ई अहाँके हरदी अइ, ई अहाँके नमक अइ, धनिया पत्ता सब जे छै अहाँके ई सब टमाटर बैगन सब जे अइ अहाँके पाकल सबके जे छै हम मिला दै छियै, मिक्स कऽ दै छियै। चलू आब जे छै अहाँके मसाला एकदम जे छै अहाँके कनि मनि आओर मिला दै छियै। तैयार भऽ गेल चोखाके। आओर एहिमे जे छै कनि अहाँके करू तेल आब धऽ दै छियै, एक रत्ती करू तेल, बस चोखा जे छै अहाँके आब पूरा तरह एक तैयार भऽ गेल। तऽ आब जे छै अहाँके लिट्टी बनबऽके जे छै तैयारी शुरू कऽ दै छी। इम्हर अहाँके सतुआ भऽ गेल, तेल भऽ गेल, आओर प्याज भऽ गेल, नेबो भऽ गेल आओर नून भऽ गेल। आब चलू सतुआवला लिट्टी बनबै छी। तखन जे छै हम अहाँके काज करिते रहौं कि देखियौ इम्हर ई हमर भतीजी अइ, हमर भैयाके जे छै अहाँके बेटी। बौआ कते क्यूट छै, खेलैत खेलैत अहाँके सब जगह अहाँके नया पैर छै ने, एखन सब जगह घुमैत फिरैत रहत इम्हर उम्हर हमर घर अङ्गना। अइ की कहाँ जाइ छी, कहाँ जाइ छी? चलै खूब बढ़िआँ छै। तऽ चलू आब जे छै सबके अहाँके मिक्स कऽ दै छी। प्याज तियाज छोट छोट टुकड़ीमे काटि लेलहुँ हेँ। आब एकरा सतुआमे जे छै अहाँके सबके मिक्स कऽ दै छियै। धनिया पत्ता, प्याज, तेल दऽ दियौ, करू तेल आ स्वाद अनुसार नमक। सबके मिक्स कऽ लै छी बढ़िआँसँ, ताकि लिट्टी जे छै अहाँके खूब बढ़िआँ बनै। जते मिलेबै ओते बढ़िआँ बनत। तऽ सतुआ जे छै अहाँके पूरा मिला लेलियै यऽ। सतुआ जे छै अहाँके आब रेडी भऽ गेला। आओर आब चलू जे छै अहाँके आटा सानि लै छी। आब आटा सानि लै छी। चलू आटा मिला दै छियै। आब कनि आओर पानि पड़तै एहिमे। चलू आब जे छै लिट्टीके डो बना लै छी। तऽ चलू आब जे छै अहाँके लिट्टी पकाबै छी। आ माँ रहितै तऽ अहाँके छनुआवला खैतियै, अहाँके लोहियामे तेल तेल धऽ कऽ छानि कऽ जे खाइ छै से। लेकिन चलू माँ तऽ एखन माँके छै तबियत खराब। हमरा तऽ एनाहितेमे आबैए बनबऽ, एखन ओ नहि सिखलियै यऽ छानऽवला, तऽ एनाहिते जे छै अहाँके पकबै छी। देखियौ लाल लाल आबि गेलै, मतलब जे छै आब धीरे धीरे पाकि रहल अइ। अहूसँ नीक लगै छै अहाँके छनुआवला खाइमे, लेकिन ओ हमरा अबिते नहि यऽ, ओ माँके अबै छै। माँके तबियते खराब छै। तऽ फाइनली जे छै अहाँके लिट्टी आ चोखा तैयार भऽ गेल है। आओर माँके तऽ तबियत खराब है, अगर माँके तबियत ठीक रहितै तऽ आओर सुन्दर जे छै अहाँके बनबितै मम्मी। मम्मी तऽ बढ़िआँ बनबिते छै, हमरा तऽ ओतेक बढ़िआँ नहि आबैए। माँ सिखेने अइ कनि मनि, तऽ वएह ढङ्गसँ जे छै अहाँके हम बनेलहुँ। ओतेक बढ़िआँ तऽ नहि बनलैए माँ जेना, लेकिन कोशिश केलियै, धीरे धीरे सीख जेबै पूरा। चलू सबसँ पहिले जे छै अहाँके टेस्ट कऽ के देखै छियै, कियाकि बहुत दिनपर हम ई बनेलहुँ हँ। बहुत पहिले माँ सिखेने रहै। आब केहन बनलैए, जड़ल झड़कल जे छै अहाँके हम बना देलियै यऽ, ओतेक बढ़िआँ हमरा नहि आबैए। आब टेस्ट कऽ के ने देखबै जे नीक बनलैए कि केहन बनलैए, से तऽ आब टेस्टे करऽके बाद पता चलतै। बढ़िएँ छै, माँ जेहन जे स्वाद नहि छै जे माँ बनबै छै, लेकिन तैयो बढ़िआँ छै। नून जादा दऽ देलियै हम। माँ रहितै तऽ एकदम ए वन माँ बनबै छै, बहुत सुन्दर माँ बनबै छै। चलू खाय लायक छै ओहन बनेलियै यऽ। धीरे धीरे जे छै पूरा सीख जेबै माँसँ। खाय लायक बनेलहुँ हँ, लेकिन बहुत सुन्दर, बहुत सुन्दर तऽ नहि यऽ, खाय लायक अइ। ठीक छै, तऽ ई ब्लॉगमे एतबा छलै। एकदम छोटकी गोके ब्लॉग रहए, छोट छीन, कियाकि आइ जे छै अहाँके किछु खास नहि छलै, हमरा अहाँके कंटेंट नहि भेटै छलैए। तऽ सोचलहुँ चलू आइ अहाँके इएह बनाबी, एकरे पर ब्लॉग बनाबी, लिट्टी चोखा पर। आओर मम्मियो माँओके तबियत खराब रहै, अखन दवाइ तवाइ माँ लेने छै, अखन अहाँके रेस्ट सुतल छै, रेस्ट कऽ रहल छै। तऽ सोचलहुँ चलू आइ अपनेसँ बनाबै छी, तऽ अहाँ सबके देखा दै छी ब्लॉग। इएह ब्लॉग बनाबै छी आओर नया नया ब्लॉग जे छै फेर एतै। अखन जे छै अहाँके नयो साल आबऽवला छै, नया सालमे हमसब एक जगह जेबै घूमहो लेल, ओहो सबके जे छै ब्लॉग चैनल पर आबैत रहतै। आओर फेर गाममे किछु किछु हेतै ओकरो सबके। हम आ भाईजी जे छथिन अहाँके सुन्दरम भाईजी, हमर मोमू भाईजी, ओहो जे छथिन अहाँके सोचि रहल छथिन, हमहूँ सोचि रहल छी। फेर अहाँ सबके खूब बढ़िआँ ब्लॉग जे छै चैनल पर आबैत रहतै। अहाँ सब अपन प्रेम अपन स्नेह बनेने रहू एनाहिते चैनल पर। आओर मोनिटाइजो भऽ गेलै। अहाँ सब बहुत बहुत अहाँ सबके जते भऽ सकै ओते thank U, ओते धन्यवाद करब अहाँ सबके। भाईजी हमर बहुत साथ देलथि, मोमू भाईजी, सुन्दरम भाईजी, हुनके सपोर्टसँ अहाँ सबके प्रेमसँ, मेन अहीं सब छियै, अहीं सबके प्रेमसँ चैनल मोनिटाइज भेलै। आओर एनाहिते बस प्रेम स्नेह दैत रहियौ। ठीक छै, तऽ मिलै छै नया ब्लॉगके साथ, नया कंटेंटके साथ। जय मिथिला, जय मैथिली।